पढ़ेगा लिखेगा बनेगा नवाब। पापा या बफाइर काटे छै अंगना आबि गेलै जाके साइकिल पर बैस गेल छले हम। बौआ के ले लेलियै या आबि गेलै मम्मी आबि गेलियै आबि गेलै। हां गो हम लुलु बेटा बैठो चाय बनबै छी अपना बेटा ला। हां चाय बनि गेलै। हां बनि गेलै। आ बौआ कतऽ भेटा गेल अहाँ के? ए रास्ता में अबै छलै हम ट्यूशन पढ़ि कऽ कल के बैसा लियै हम कहलियै बैस जो साइकिल पर में। ओहो कनी जल्दी पानि पियाओ। लिअ ना। आ कहलौ कि पैसा उसा नहि देलक? ठेकेदार की कहै छै ई आइ पाइ दऽ देब काल्हि दऽ देब परसू दऽ देब, एहि चक्कर में रोज आइ काल्हि लगा रहल यऽ, लेकिन एक दू दिन में दऽ देते। आइयो जब पैसा हाँ, कट एतऽ से लियौ। आइयो जब पैसा के जरूरी रहै छै आ यहाँ के कहै छी जे पैसा नहि देलक तऽ अहाँ कहै छी हमरा पैसे नहि देलक, घर में अहाँ पैसा नहि ला कऽ देबै तऽ सीधा पानी कतऽ से होतै? तऽ अरे कंपनी में देतै पाइ तब ने कि कतऽ से पैसा आनि कऽ दियै? पाइ नहि देलक। पैसा कहाँ देलकै हन? आइयो ई शर्ट अहाँ कखन खरीद कऽ पहिर लेलियै? आ अतऽ से तऽ दोसर शर्ट पहिर के गेल छलै घरे से। ए फोर क्या होता है पापा? एक सेकंड उमर जाके पढ़ गो बुझली बाद में हले हले ले बेटा चाय पी। सुनै नहि छियै? सुनू ने कहलहुँ जे बाद में मिलै छी, बाद में कोनो बात हेतै। अखन देखै छी अखन घर पर छी। अहाँ की कहने रहियै? हमर कनिया देखतै तऽ की कहतै? ओ सब नहि बुझै छी। अहाँ की कहने रहियै आइ सबेरे छुट्टी हेतै तऽ मिल लेब हम अहाँ से? अखन कहै छियै ना। बताउ अहाँके आइ सबेरे छुट्टी नहि भेलै ताहि दुआरे बाद में मिलै छी। नहि मिले के नहि। अहाँ की कहने रहियै? अरे सुनू ने अखन अगर ओ देख लेतै तऽ गड़बड़ा जेतै। बाद खाना बना रहल छी कुछ नहि देख रहल। कहाँ गेलियै? चाय पीलू ना? कतऽ चलि गेलै? अभी ई देखियौ कल जे छै से एकरा कल जे छै ने कल में एकरा लगा देल करियो तब हेतै ई जे छै से हंडी। ई न कहै छै अहाँ यौ देखियौ कले नहि चलै छलै हन कनिया बुते कहलकै कि कनी बता दै ले अहाँ चला लेल करब। आइयो अहाँ के नहि बुझा जे मनसुखा के कनिया अहाँ के भावो लगत आ यहाँ देह में सटल जाइ छियै? कोन कत लाज ख्याल करियौ ने यौ। अरे मनसुखा कौन सा हमर सहोदर भाय छै? गाँव घर के छै, गाँव घर के कनिया बहुरिया एलै कल पर में पानि लै ले तऽ नहि मतलब भेलै तऽ हम बता देलियै तऽ की भेलै? अच्छा कनिया कनिया ई कहू अहाँ कहलियै ने जे ई हैंडल में का नट लगा देले? अरे उ सब छोड़ू ने इहाँ ने अपन भावो भावो होइ छै आ गाँव घर के भावो भावो नहि होइ छै। आ लोक भावो से 10 लगा हट कर रहै छै। जे हम कनको छोइ छै तऽ गंगा कमला कराबे कहै छै। यहाँ जे छै सटिया के एना भेल ई लगाओ उ लगाओ। हलिया चाय पीउ। आइया कनिया अहाँ के दिमाग में तनको ठीक नहीं है। भैंसुर लगते जे होय करते त सटिया जाइत रहै छै, जे सटिया जाइत रहै छै। भाव भाव के तनको कदर नहीं जानै छै। हमरा कल पर नहीं कोई एते पानि भरला हमरा नहीं नीक लगा कोई एना करिए से देखो एना करिए त मन में दुख हेतै ओकरा कथि ला तू दबा रहै छी? हां नीक बात कहलिए त हम खराब भ गेलियै, हम खराब हो गेलियै। चूल्हा नुंग में बैस हम त चूल्हा लग चूल्हा फुकबे करबै। हम जे फुकबे करबै चूल्हा हम कथि हम त चूल्हा फुकनी छैबे करी। मिलै छी कनी देर के बाद। पापा ए फोर क्या होता है? मैं सब पूछने ए फोर क्या होता है जे बी फोर क्या होता है? दिमाग खराब कर से कोई पूछे छकरा त बिखम जोर धले रे जे बिखम जोर धले भर गा के छौरी में के सुरतिया जे निहारे छै से छूटल जाय छै से छूटल जाय छै। कहियो जे पैसा करी मांगबै मर्दावा से त नहीं देतै। हम आबै छी हवा दिए ने चौक पर। हवा दिए कहां जाइ छै? अभी त काज पर साइबा कहिया। अरे आबै छी हवा दिए ने 2 मिनट में। बकर बकर जखने अंगना में अबै छी पगलनी बकर बकर केने रहैया। हां हम त पगलनिया हो गेलियै। गांव घर के छौरी में हीरोनिया है ओकर सुरतिया बड़ा निक लगै छै। हमरा सुरतिया में दीवार लागि गेलै। गेतै गेतै हमरो त कुछ गड़बड़ जरूर लगैया। ई मर्दावा के 6 महीना से करदानी देखै छी बदलल जा रहल छै। न घर में को पैसा दैया न कर देने घर में राशन न पानी कोनो चीज देबे के नाम ले। आ अपने हीरो लेखन शर्ट पर चढ़ा लैया आ फटाक से अंगना से निकल जाय। हमरा त ई मर्दावा के कुछ गड़बड़ लग रहल है। अरे तुरते देखो पड़ते घर में कोई है कि नहीं अंगना में। सीताराम सीताराम। ई बुढ़वा जो हरदम घरे पर में रहै छै आ ई बुढ़वा जब तक रहतै तब तक हम ओकरा से हम मिल नहीं सकै छी। सीताराम ई बुढ़वा के कहलहुँ तो कह अंगना से बाहर भेजल जाय। ए काका हो ए हे हे बुझक और सब बढ़िया ने? हैं हां ठीके छै बौआ। सुनलियै कैंसर भ गेल तोरा? है केकरा कैंसर भ गेलै रे? अरे हम थोड़े कहि रहल छियै, गांव घर के लोग कहलकै, हमरो आश्चर्य लागलै कि जर जुआन में तोरा कैंसर केना भ जेतै। ठीक छहक ने हो? है हम ठीके छी। कोन सरबा कहलक हन कैंसर भ गेल? कैंसर वएह तो हम कहलियै जे काका के किया कैंसर हेतै। और एगो बात हो, उ रोड कात वाला पचकठवा जे छै उ बेच देलहक तू की नहीं? तो ओहिमे दोसर के देखलियै ट्रैक्टर लऽ कऽ तोहर जोतैत खेत। केकरा देखलक तू हो? ए उ हगना के बेटा नहीं है तेकरा देखलियै ट्रैक्टर लऽ कऽ जोतैत। अरे तोरी पर हम कहबो केलियै कि अहाँ दोसर के खेत किया जोतै छक, तो उ की कहलकै पता छ? कहलकै तोहर नाम दऽ जे उ एतै तऽ ओकरा काटि देबै काटि। हैं बुझल की बात? हां सरबा के तऽ हम खेते में घोटी सरका देबै हम। बुझहक एहो ई तो तोहर खून कते ठंडा छौ। हमरा सबके खेत बिना पूछल अगर कोई जोत देते तऽ काटि देबै सार। एते देर में तो तोरा जाके ओकरा सब भिड़ जेबाक चाही। देखियो बौआ बतैलक केहन सुंदर बात। तू मारत मारत हमरा दे दस दिन समय खराब छै। आई खेत जोतल कहन काल्हि जाके ओहिमे रोपि देतौ, बाद में ओकर खेत भऽ जेतै, ताहि दुआरे उतरि कऽ जा ने। बाप रे बाप। कनिया हां बाबू कनिया कहै छथिन। ए न सुनू सुनू कनिया, अपन जो पचखटबा खेत य हां उ सरबा के कहै छै कि जे खेत जोतबा देलकै। देखियो बिना पूछले आबे दिय हमरा, तुरंत जाइ छी आ तुरंत अबै छी। सरबा के अखने हम खेते में फरिया लेबै। कनिया तुरंते अबै छी। ठीक छै चल न रे, की तू घुर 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 करै छै? साइकिल से हम आयल छी, तू पैदल से तू बढ़ ने। हम हवा देख, हवा दे पीछे पर है त। हां हां जल्दी आ जल्दी। गेलै बुढ़वा मिला दी। अहाँ कतऽ? ई बुढ़वा हरदम रहैया अहाँके घरे पर में? हां घरे पर रहै छै, कतौ नहि जाइ छै। जखन अबै छै तखन तखन हमरा आयल नहि होइत रहैया। अच्छा ओ सब छोड़ू ना, अहाँ किया नहि अबै छियै यौ? अच्छा अहाँ बिना हमरा एक पल नहि नीक लगै छै। हमर कनिया जे छै ओकरा जे छै से पता लागि गेलै कि पता नहि की भऽ गेलै, हरदम पूछैत रहै छै ई अहाँ शर्ट देलियै, आ ई शर्ट तऽ हमरा पूछै छलै हन कि शर्ट के देलक हन। बुझियौ बुझलियै। आ दोसर बात, अहाँ हमरा अंगना जाइ छियै तऽ हमरा नहि टोकल करू आ नहि बतियाल करू। कॉल पर अहाँ बतियाइ छलियै, ओकरा शक भऽ गेलै खामोखा। आब तऽ की कहू अहाँके, हमरा अपने ने नीक लगै छै। ई शर्ट अहाँ पर बड़ा नीक लगै, ताहि दुआरे हमरा बड़ नीक लगलै। से तऽ हमरो पता यऽ कि अहाँ जब अपन चूज अपन मतलब के जब कपड़ा दै छियै अहाँ पसंद के, तऽ ओ कपड़ा हमरा पर जचै छै। की कहू, देखते देखते दुनू आदमी के प्रेम भऽ गेलै, लेकिन पता नहि छलै कि आगे एहन दिन एतै कि दुनू आदमी एक दोसर के बगैर रहि नहि पेबै। हां बस ककरो नजर नहि लगे। हमहूँ जखन काज पर रहै छी तऽ अहींके अहाँके घर वाला ये। हां जाउ ने घर में यौ। अहाँके घर वाला ये कहाँ आबि गेलियै? हां कहियो की आबि गेलियै? हां हां आओ पैर हाथ धोलियै के जाउ। पैर हाथ धो के एलियै हम कले पर से, ओ तऽ दलान पर कल छलै ने ओतऽ पर धो लेलियै। चाय बनाउ ने, माथा दर्द करै बहुत ज्यादा। चाय की बनतै, दूधे खत्म भऽ गेलै। जाउ आइ चौक पर पी के आबि जायब चाय। दूध खत्म भऽ गेलै? हां एते जल्दी दूध केना खत्म भऽ गेलै? बिलाइ पी गेलै आबि कऽ। ध्यान नहि दै छियै अहाँ एक रत्ती, कतऽ अहाँके ध्यान रहै? बिलाइ कोना पी जेतै दूध? दूध कते महगा हइ गै? अहाँ चौक पर एक दिना पी लेबै तऽ किछु भऽ जेतै की? हमरा बात में आरेल पैसा नहीं है जाके चौक पर हम चाय पीऊगन। हम सब दिन कहाँ कहि रहल छी अहाँ के चौक पर जाय ला पी ला। आइ भर पी लिअ ने, जाउ। छोड़ू, हम नहीं जाब, छी आराम करना घर में। अरे घर में बड़ गर्मी छै। घर में एतै बैसू ने, एतै हमहूँ बैसै छी। घर में बड़ गर्मी छै बुझलियै। अरे एतै का एतै जगह कते धूल मिट्टी है, एहि में हम बैठब। हम हमरा सत शुद्ध जे जा छै। अरे यार गर्मी है, पंखा घर में है लागल एता। घर में और गर्मी छै, लाइट कटल छै, एतै बैसू। अच्छा खैर छोड़ू, बाबू कतऽ है? बाबू खेत गेल छथिन। खेत? हाँ। ओह हम पानी लऽ के आबै छी, एतै बैसू। जल्दी आओ जल्दी आओ। अरे तोरी बहिनी के अचानक से एकर मन केना बदल गेलै? हेलो चाय जाके पी लिअ ने पहिले। चाय? हाँ। अहाँ की फरक, कभी पानी कभी चाय, अहाँ के कुछ माथा में चले है की? नहीं हमरा माथा में की चलते, अहाँ जाओ चाय पी लिअ जाओ। अरे तोरी बहिनी के कभी भी हम आबै छली घर में तऽ हँसि के बात करै छल, तुरते घर में बैठा के मालिश वालिश करै छल, पानी चाय सब दै छल। अचानक से एना किया कहै कि दूध बिलाइ पी गेलै, घर में नहीं घुसे दे है। जाओ ना, जाओ ना पी के आओ ना चाय। अच्छा हम जाइ छी जाइ छी जाइ छी। ठीक छै जाओ। ठीक है, हमरा तऽ कुछ ना कुछ गड़बड़ बुझा रहल है। खैर कोई बात नहीं। अभी तऽ बचि गेलियै, आब की हेतै? गेल घर वाला? हाँ यौ। अरे बाप रे बाप, देखियो केहन समय पर आबि गेलै, तऽ बचि हम गेलियै। तऽ ई सोचै छलहुँ हन कि अहाँके घर वाला अगर कहीं देख लेते तऽ की समझते। लेकिन एगो बात छै, पता है अहाँ जहियासँ मिललहुँ हन तहियासँ हम अपन घरवालीके बिसरि गेलहुँ हन। राति दिन हरदम हरदम अहीं खाली हमरा हरदम ख्यालमे अबैत रहै छी। हम अहीं के ख्याल में खोल रहे छी सब दिन। सही में? हां बहुत प्यार प्यार पता करै छै छी हम अहाँ कहियो नहीं जुदा हेबै। ये दाई ये दाई, एकरा घरे हमर घर वाला के साइकिल की करे है आ ई मर्दाबा त हमरा कर के जाइ छी हवा भराबे ला साइकिल में आ एत्ता ई साइकिल पूछै छी मनसुखा के घराली से कन्या ये ये कन्या कन्या कहां मौगी बोले है ये हां दीदी यो कत चल घर में घुसिया ले छी आ यहां कत देर से गदा पर चलता अहां सुनै नै छलियै हां घरे में त छी सुन त गेलौं आइए आइए कन्या बैसबा त करबे कर हमर साइकिल अहां के घरे केना ये त हमर साइकिल हमर घर वाला लेके गेल छलैया आ अब की जवाब देबै हम ओ साइकिल की जाने गेलियै किया छै एत पर ओ बात नै छै हमर घर वाला हमरा बुझाय ई मेरा कार्यालय है अहाँ एलियै हन त चुपचाप एत पर बैसू ना कत एम्हर उम्हर करै छियै देखियौ एगो बात कहै छी आइ 5-6 महीना से हमर घर वाला हमरा घर एगो रुपया पैसा नै दैया आ कोन बेटवा डाही मौगी छौरी के फेरा में पड़ल या की भ गेल हन ओ बात नै कहै छी दिन जमाना खराब है मौगी सब के घर वाला कमा के जे नै देलक बुधिया त दूसरा मर्दा के फुसला पनिया के राख लेलक अपना घरे आ चूड़ी रे लहठी रे साड़ी रे कपड़ा ले पहिरलक अपना मौगी के दुख देलक मर्दावा सब हमर घर आही अगना ले आही अगना ले कहां छियै अहाँ ई सब बात हमरा लग किया एलियै हन कहेला अहाँ के नै कहै छी हम अहाँ के कहै छी गांव घर के बेटा ढाई के मौगी सब के कहै छियै हमरा मर्दा के साइकिल अत्ता पर लागल है त हमर मर्दा हवाई जहाज जे उड़ के चल गेलै कत्ता है मर्दावा कहां छियै कहां अहाँ की भ गेल ना बस बैसू बुझलियै ना अहाँ के घर वाला हमरा त की करत बताउ त अच्छा अहे कहियो वैसे भी हमरा भैंसुर लगै छै हम बुझै छी अहाँ के भैंसुर लगता आजकल भाव भैंसुर चलै छै कहां घोघतनिया मौगी सब घोघ तानि लै है कहे नै से घोघ डोले या मुंह बोले या भैंसुर जी यो कनका पानि चला दियो त से बात नै बाजू से कहै छी हम ओ बात नै हम अहाँ के घर में चेक कर अहाँ एलियै ना ना की हल्ला करै छी हमरा अंगना में जाउ एत से साइकिल हमरा मर्दावा के एत्ता लागल त हमर मर्दा के आकाश में उड़ गेल आइ हमर साइकिल लगै छै त की हमरा अंगना में छै कथि काय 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 हो रहल है यहाँ पर ये मनसुखा भाई एगो बात कहै छी अहाँ त जानबे करै छी हमर मर्दावा 6 महीना सारा घर में खोराक नहीं दे बच्चा के स्कूल फीस ट्यूशन फीस नहीं हम भरलिया अभी तक ला एगो का ड्रेस खरीद के नहीं देलिया हमर दावा हमर की कहकै नहीं दै है त भैया से झगड़ा करू न त हमरा अंगना घर में किया काय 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 कर रहल बेगर सबूती के हम नहीं कुछ बोले छी नहीं देखबै छी अहाँ के ई देखौ त ई हमरा घर ला के साइकिल अहाँ के दूरा पर की करैया अहाँ के दूरा पर से हमरा कहू त सही बात है तो भैया के साइकिल है ये हम जहां के घर में कहै छी जाय त अहाँ के घर वाले हमरा घर में नहीं जाय दैया हम बड़ा चोर नी हम बड़ा चोर नी हम चला लेबै हमर घर में गाना देवर ओहिना रहैया थाकल एक मिनट शांत रहू अहाँ शांत रहू भौजी ठीक है कहे भौजी जब घर में जाय छै भौजी के पक्ष लेबै नै अहाँ तखन जे आयल रहै त हवा नै रहै साइकिल में त ओहिना चलि गेलै पैदल तै दुआरे साइकिल चला कहीं के त अहाँ के किया करे त फटै है किया डर लागे है चोरी करै छियै कथि करै छियै भौजी जाय छै तोरा या मनसुखा बाबा यहाँ कहियौ त साइकिल में हवा नै छलैया नै रहै नै रहै ना त अहाँ हवा भरै छी साइकिल में त अहाँ घर आयल मोटरसाइकिल के हम जाबै घर में त जाबै घर में ई मर्दावा किन्नी है ई मर्दावा किन्नी घुसियल हरा मर्दावा के किन्नी है हां किन्नी भैया कहां गाय दैया गे दैया हो बाबू रे रे मर्दावा रे किन्नी गेली ई रात है साइकिल दुकान है साइकिल के चौक है यहाँ पर हवा भराबे तोल छले कैला छले आई मौगी के घर में की कर चुप अहाँ सब मौगी के कमाई खाइ छी ना कुछ बोलै छी हम मौगी के बोला तो सही सरकार भैया के घर में की कर छले की कर छले भैया हमरा घर में तू की कर छले हमरा घर में की कर छले अरे यार हमरा बजेलके काम से कहलके कि जे नै ना आउ हम देखलु अहाँ के त अहाँ के देख के हम अंदर चलि गेलौ आइए हमरा देख कहां अंदर किया गेल जे हम कथि बात छै जे खा लेबै तोरा चुप बच्चा घर में की करे छले एक फोर क्या होता है अरे तो B4 आ C4 निकल रहले हना A4 तू पूछे रे सारा दुआहिया B4 कले सतबो मोय लेबे हो बाप हम पसंद नहीं छला मुंह में त दीवार लागले आइली मौगी के चाल मुंह के सुंदर आ चाल छुछुर रे तई मौगी के घर में घुसल चलबो तू सीख ले सीख ले आ ना तू ना छुछुर मुंह के पापा की हल्ला होय छै रे तोहर पापा के चाल समझ के हमरा बेटा के मारबे त हम गर्दन पकड़ के मर अपन बो कल को कुकर त अपना बाप के हमरा बेटा के जवान तक हम काट देबे काट किधर गेल साला सिंदरी के साथ किधर गेल झूठ फूट कथी के हल्ला रे तू कहां गेल छलक बुढ़वा कहां गेल छलक तू अरे सरवा इहे सरवा के खोजैत रहली है कैमरा में खेत जोत लेला कैमरा में खेत जोतला काका हमरा दोसर आदमी कहलके कि तोर खेत जोत लेल कह ओ बहाना पे बहाना हमरा बाबू के भेजे के खेत जोते हमरा घर में तू जोते छला तू हमर चाउर चाउर के बोरी खोल ए सरवानी, ई सरवा हमरा बहाना के भगा देलक जे बुढ़वा चौकी पर से भाग जाए या अपने घर में घुस कर। देखो हम जे गलती के लिए ओहि लेल हम माफी मांगे छी। हमरा पता छै कि गांव समाज में ई सब बात खराब रहै छै, लेकिन की बतैयो हमरा अंगना में अबै छलै हरदम पानि मांगे लेल और एक दोसर के देखते देखते प्यार मोहब्बत भ गेलै, बात एते बढ़ि गेलै। आइ जाके हमरा एहसास होइया कि कते गलत काम हम केलिए। लेकिन देखो कनिया, आइ हमरा अहाँ गलती के कारण आइ दुनू परिवार आइ बिखरि रहल छै। धिया पुता परिवार आइ हमरो परिवार के बेइज्जती होइ छै और अहूँ के। ताहि दुआरे जे जेना छै अहूँ के भगवान पर परिवार देलक हन, अहूँ अपन पर परिवार में रहू और हमहूँ अपन पर परिवार के साथ रहबै और आइ सब जे बात भेलै ओकरा खत्म कऽ देबै। बोल देलहक, अब एकरा से सवाल जवाब कर। है एकरा से तू की पूछबै? हमरा ऐसा कथी कमी छै? सवाल जवाब करैत रहू। हम त मर्दाना के लिए एक बोने से लोरी पर सिलट में कुछ कुछ का मारबै तब ओकरा मुंह के सब के करवत ते हम छोड़ा देबै। एक बात बताओ, आन दिन आन दिन एते दिन से हमरा एना नहीं करे छलो, अहाँ के मन में छल के बड़ पाप छल भाई हमरा भैया के प्रति जे केहन छै जे भैंसुर लेते तो के गांव घर के लोग सब सुनता है तो सब तू तू करता है। की बाबू के भैंसुर की भैंसुर कहलक लटकी मौगी अनार के दाना आ साई के कहलक खाला हो ना वह वह पर सा के देखे ला चाहे। अखन त हमरा कहलक कि नहीं भाई चाय है दूध पी लेलके नहीं घर में घुसे जा जाओ न चौक पर। ई मन में पाप छलो, ई मन में पाप। हमरा से गलती भ गेल, गलती भ गेल तोरा त बाप के हम करिएबो। हम तू घर में भाग भाग यहाँ से, मेरे सामने से भाग के अभी हम तोरा हम डाक देबो हम। बाप रे बाप रे बाप, स्वाद तू कहत बाबू कि औरत के चिड़िया तेरे देबो नहीं जाने। स्वाद तू कहत रह मगर तोहर बात के हम नहीं चल दै छियै। देख ले दर्शक बंधु, आइ काल्हि गाँव समाज में एहन घटना घटै छै, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती ई सब केलक हन उ गलती अहाँ सब करे के कोशिश नहीं करब।